प्रणाम दर्शक बंधु। तऽ देखियौ अखन हमसब बरमोतर गाँवमे शूटिंग करऽ आयल छलियै, तऽ देखियौ कते भीड़ लागल छै। माता बहिनके सब दर्शक बंधु सब आयल छै देखला, कते भीड़ छै। हमरा सबके वीडियो शूटिंग अभी भऽ रहल छै। देखियौ ढोराई जी के देख लियौ अहाँ सब। ओनामे एतै रे। ढोराई जी यानी देखियौ बुधनी जी सेहो छै, यानी संजीव जी सेहो छै, सब कलाकार सब बतायल छै। देख लियौ कते भीड़ लागल छै। आओर सब लेलही? लोक सब आयल छै, दूर दूर से देखै लए आयल छै। बनल रहू अहाँ सब चैनल पर, मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। अगर चैनल के सब्सक्राइब नहीं करै छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ, मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल, और साथ ही अविनाश कुमार के नाम से फेसबुक पेज छै। अहाँ चैनल पर बनल रहू। देख लियौ कते भीड़ छै। हले रे, पकड़ ने गाड़ी लऽ के आब ने ले। बनल रहू अहाँ सब, प्यार आशीर्वाद दै छै तेना प्यार आशीर्वाद अहाँ सब बनल रहू। साथी दुनू गोटा के जोड़ी हमेशा बनल रहतै, सलामत रहतै। तऽ देख लियौ अहाँ सब। नमस्कार, धन्यवाद। अखन आर किछु कतऽ छियै? अखन हमसब छी शूटिंग स्थल पर बरमोतर। बरमोतर मे। बरमोतर अहाँके हायाघाट प्रखंड में पड़ै छै आ विधानसभा जे अहाँके हायाघाट छै के, ताहि दुआरे अपने सब जे बनल रहू। कोन चैनल भेलै? मंगला ऑफिशियल। देखियौ धिया पुता कैला कानि रहल है, हमर चैनल पर पीला डॉलर मारि देतै बच्चा कोन। तऽ देख लियौ कते भीड़ छै। शूटिंग करैमे हमरा सबके दिक्कत भेलै, ताहि दुआरे हमसब आब जा रहल छी। फेर नया ब्लॉग वीडियो के लऽ कऽ बहुत जल्द अहाँ सबके बीच आयब। चैनल पर बनल रहू अहाँ सब, लाइक करू, सब्सक्राइब करू और शेयर करू वीडियो। यौ और कपड़ा सब अंदर में छै यौ। देख लियौ कते पब्लिक सब परेशान केलकै कि हमसब जा रहल छी शूटिंग छोड़ि कऽ। केना दन करे है? सब गोटा तते हल्ला गुल्ला करे लगले जे हमरा सबके शूटिंग छोड़ि के जाय पड़ रहलै। देखै छियै तते भीड़ लगा देलकै पब्लिक सब जे। तऽ अहाँ सब चैनल पर बनल रहू, लाइक करू, सब्सक्राइब करू अहाँ सब। फेर नया नया वीडियो लऽ के आयब। देखियौ गाँव से कते हटि के हमसब छलियै बाधमे आ तैयो पब्लिक सब एते चलि एलै। और सामने देखियौ कते भीड़ छै, वहाँ तक भीड़ छै सब। ताहि दुआरे अहाँ सब चैनल पर बनल रहू। फेर नया ब्लॉग वीडियो लऽ कऽ बहुत जल्द अहाँ सबके बीच आगे। केना कलही तू एना लग एना केने रह ना? डर किया होय तोरा? नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, केना छी अहाँ सब? भगवान से दुआ कर छी स्वस्थ है, मस्त है। तो देखियो हम सब शूटिंग करे ले आयल रही। बीच में रखना, बीच में कैमरा। हम सब शूटिंग करे ले आयल रही। देखियो तते पब्लिक सब भीड़ लगा देलकै, पब्लिक सब तते भीड़ लगा देलकै कि देखियो हम सब शूटिंग छोड़ के जा रहल छी। प्लान छलै से अभी से राति तक करतियै, मुरही कचरी खैतियै आरामसँ, लेकिन तते परेशान केलकै पब्लिक सब जे देखियौ। आ भीड़ देखियौ, आगे उठा के देखियौ, आगे देखियौ कतऽ तक भीड़ छै। यहाँ सब बनल रहू चैनल पर। क्लोज कर, क्लोज कर, टिप दही बीच वाला का।